जय मिथिला जय मैथिली। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, हमहूँ ठीक छी। 2-3 दिनसँ हमर तबियत ठीक नहि छलै हन, तऽ ताहि दुआरे हम ब्लॉग नहि बनबै छलहुँ हन। आब फेर एखन ठीक यऽ तऽ हम बना रहल छी। आइ छियै मंगल, तऽ हम एतऽ एलहुँ साबूदाना बनबै लए। हम तऽ नहि करै छी मंगल, जागरौके पप्पा मंगल करै छथिन, तऽ हुनका लेल हम बनबै लए। ओ सुबह सुबह ऑफिस चलि गेलखिन, आब लंच टाइममे एथिन तहन करथिन फलाहार। तऽ लंच टाइममे अबै छथिन खाना खाइ लए, तऽ ताहि दुआरे बनाकऽ राखि दै छियै। हुनकर कोनो ठीक नहि रहै छै, लेटो भऽ जाइ छनि कहियो आओर जल्दियो आबि जाइ छथिन, तऽ ताहि दुआरे बनाकऽ राखि दै छियै। आओर बाकी एतऽ खाना बनि गेल यऽ हमर, रोटी सब्जी बनि गेल यऽ। आओर जागरब इसकुल गेल एखन ट्यूशन, इसकुल तऽ बन्द छै, इसकुलेमे हम ट्यूशन लगेने छियै, तऽ ओ ट्यूशन गेल हँ। ओहिके बाद छोटका बौआ सुतल यऽ एखन, उठत तऽ फेर ओकर मालिश करबै, ओकर काज करबै। जहन ओ उठि जाइ छै तहन तऽ कोनो काजे नहि होइ छै। ओहिके बाद ओकरा कोरामे लऽ कऽ बैसियौ, ओ ओना नहि रहत। आइ काल्हिके बच्चा बड्ड बदमाश होइ छै, बाप रे। पहिलुका लोक की कहै छलै, तोरा सबके एकेटामे, एखनो सब दादी नानी सब जे छथिन ओ सब कहै छथिन, साउस सब कहै छथिन जे अहाँ सबके एके दुएटामे परेशान, हमसब 4टा 5टा कोना केलियै। तऽ भाय 4टा 5टा जे अहाँ सब केबे केलियै तऽ ओहि टाइममे सब गाँवमे रहै छलखिन, एना केओ शहरमे आओर अकेले तऽ नहि केओ 24 घण्टा लेबै अहाँ, जेना हमसब छै दिन राति अकेले अकेले लेने रहै छै। आओर अहाँ सबके जे छलए तऽ साउस छलथि, ननैद छलथि, आओर गाँवमे बहुत सारा लोक रहै छथिन जेकि हल्का खाँसी भऽ रहल यऽ हमरा। गाँवमे बहुत सारा लोक रहै छथिन जेकि बच्चाके देखलथि, जेना केओ टोले पड़ोसे कतहु निकलियौ तऽ बच्चाके देखलहुँ, घुमलहुँ, मतलब केओ लऽ लेलक, कनि खेला देलक केओ। एतऽ से नहि होइ छै, एतऽ की होइ छै, रूममे बन्द बन्द अकेले अहाँ बच्चाके लिअ आओर अकेले अहाँके करऽ पड़त। अरे एखने फोन खसि पड़तै। अकेले सबटा केनाइ, ताहि दुआरे लोक परेशान भऽ जाइ छै। 10टा काज नीक, लेकिन बच्चा एनी टाइम लेनाइ नहि नीक। आओर आइ काल्हिके बच्चाके की छै जे रातिकऽ सुतबे नहि करत। भाय ई कोन नवका ट्रेंड चललै बच्चा सबके से नहि, एकरा सबके रातिके नींद नहि होइ छै, दिनकऽ सुतत रातिकऽ नींद नहि होइ छै। आओर बताउ दिन राति जगतै आदमी तऽ की हेतै अकेले आदमीके? ऑफिसोवला अबै छथिन तऽ हुनको आब नींद थोड़ी हेतै, घरमे हल्ला हेतै, बच्चा जागल रहतै तऽ ओहो जागले रहै छथिन। तऽ आइ काल्हि जादा परेशानी छै बच्चामे, ताहि दुआरे लोक परेशान भऽ जाइ छै। आओर पहिलुका युगमे एना नहि रहै, 10 आदमी रहै छलखिन देखऽवला करऽवला। 10 मिनट केओ बच्चाके लऽ लै छै ने तऽ लगै छै जेनाकि कते हल्का भऽ गेल। तऽ ताहि दुआरे पहिलुका युग किछु आओर छलै, आबक युग किछु आओर छै, आओर आगू अबैवला युगमे किछु आओर हेतै। तऽ एना नहि कहियौ अहाँसब। आओर केओ भी अहाँके बाबू हैत तऽ 1 महीना केओ रहतै, 2 महीना रहतै, तऽ ओहिसँ जादा केओ नहि रहतै। किएक तऽ साउस सबके तऽ नीके नहि लगै छनि शहरमे, हुनका सबके गाँवमे नीक लगै छनि। ओसब कहै छथिन हम पहिलेसँ रहि एलहुँ तऽ हमरा सबके गाँवेमे नीक, गाँव आउ गाँव आउ, फल्लाँ एलै चिल्लाँ एलै। तऽ देखियौ सब एके रङ्ग नहि होइ छै। केओ गाँव जे गेलै, गाँव रहै छै, सबके अपन अपन पसन्द छै, अपन अपन लाइफ छै, अपन अपन चॉइस छै। सब एके रङ्ग खाना खाइ छै सब दिन, सबके एके रङ्ग हसबैंड भेटै छै, सबके एके रङ्ग बच्चा भेटै छै, नहि ने। सबके सब चीज चेंज रहै छै, सिचुएशन चेंज रहै छै। तऽ गाँवके लोक सबके की रहत, हे देखै छियै फल्लाँके बच्चा भेलै एलै ने गाँव रहै लए, चिल्लाँके भेलै एलै ने रहै लए, लेकिन ई सब नहि एतै, एना नहि करतै, ओना नहि करतै। भाय सबके सब चीज अलग रहै छै, सिचुएशन अलग रहै छै। तऽ बात समझियौ अहाँ सब, एके रङ्ग नहि रहै छै जे सब गाँवे जाकऽ रहतै। आओर हल्का खाँसी होइए हमरा, किएक तऽ मौसम ठण्डा छै ताहि दुआरे। तऽ ई सब अहाँ सब जे कहै छियै जे फल्लाँ एलै चिल्लाँ एलै, तऽ भाय सब अपन अपन हिसाबसँ देखै छै ने अपन चीज। ककरो गाँवमे एडजस्ट छै, गाँवमे रहै छै, एडजस्ट होइ छनि, हुनका नीक लगै छनि, जिनका ओ गाँवमे रहै छथि, जिनका नहि होइ छनि ओ शहरमे रहै छथिन। तऽ एहिमे ओतेक कमेंट केनाइ हमरा नहि लगैए सही रहै। दोसरके लाइफमे दोसरके ओतेक नहि करबाक चाही कमेंट आओर नहि घुसबाक चाही। लेकिन गाँव घरक लोक नहि बुझै छथिन ओतेक, सब नहि, केओ केओ छथिन एना। हम सबके नाम नहि कहब जे सब एके रङ्ग छथिन, बहुत आदमी छथिन जे बहुत किछु समझै छथिन। हमर लाइफके बारेमे चाहे ककरो भी लाइफके बारेमे बहुत नीकसँ समझा देतथि, नहि एना हेतै ताहि दुआरे ओ एना नहि करै छै। लेकिन किछु आदमी छथिन जे हुनका सबटामे किछु ने किछु तकनाइ रहै छनि कमी। तऽ चलू अहिना होइ छै, सब सब रङ्ग रहै छै। छै ने यौ पापड़ छै, पापड़ छै, ले लिअ। ये क्या हालत हो रखी है, कहाँ छै यौ? आइयो हाथ एहिके सामने। हाँ हाँ, कहलहुँ कनि ठीक कऽ देबै, सैत देबै तऽ नीक रहतै ने। एहिमे की छै, किछु बुझाइते नहि छै कतऽ। देखो, निकाल दो, फेंक दो। तो आज बनेगा पकौड़ा। आइ बनैया बैगन का तरुआ, गोभी तरुआ, आलू तरुआ, बहुत दिन का बाद। क्या लहसुन कूट के डाल? नहीं, तो नमक हल्दी डालो। अजवाइन? नहीं, नमक हल्दी और लहसुन दे दो और नहीं कुछ। मिर्च नहीं डलेगा? नहीं, मिर्च कुछ नहीं डलेगा, बस नमक हल्दी डलेगा। पूजा होते या प्रसाद लेलक हुआ। बोलो, जय करो, बोलो बजरंग बली। आइ खानामे बनल हँ भात, ई तरुआ, पापड़, धनी चटनी और सीम बैगन का सब्जी है, जे बहुत दिन का बाद बनल हँ।